कथी लए कानै छी अहाँ आँय? ओते नहि कानू ने, तबियत खराब भऽ जायत अहाँके। हाँ, नहीं कानू ना। कनि अहें समझैयो ने ये। नहीं कानू ना, चुप हो जाओ। अरे कोनो चीज के अहाँके कमी नहि हैत। हाँ, और जते मायके में अहाँ सुख करै छलियै, नैहरा में जते सुख करै छलियै, तते हमरो घर पर सुख करबै अहाँ। हाँ, आ थोड़े ससुर के लगे बस रह जेबै, अबिते जाइते रहबै आ ने। कते दिन माय के घर पर रहबै, बाप के देरी कते दिन निभबै? आय एक ने एक दिन तऽ जाइए पड़तै ससुरारि अहाँके। आइ चिन्ता जाइ छियै करू। तऽ अहाँ किया कानै छी अहाँ ओते? वो तो सब 2 दिन पर 4 दिन पर अबिते रहब। हाँ, हम लऽ के जेबै ने। अखन साथ में हम जाइत छी तैयो कानै छी अहाँ। नहि कानू, नहि कानू, चुप भऽ जाउ। अरे नहि कानू ने, कथी लए कानै छी? कनि चुप कराउ अहें। चुप भऽ जाउ तऽ, नहि कानू। एते कानतै तऽ तबियत खराब भऽ जेतै ने ये। आँय। तबियत खराब भऽ जेतै केना होतै? ओ तऽ जेतै देख के कन्या के तऽ कहतै तबियत खराब के देखे लायक लोक। ड्राइवर साहेब। हाँ मालिक। देखियौ तऽ कते कानै है हमर कनिया। आँय। चुप भऽ जाउ। मालिक, कानला से की हेतै यौ? आइ ने काल्हि तऽ बेटी के जाइए पड़ै छै सासुर। उएह ने। हम उएह समझा एते रहल छी। समझाबै छियै तैयो ने बुझै है कान। हम सब हमेशा भाड़ा में आबिते रहै छियै। अहाँ सब तऽ कते भाड़ा में जाइत हेबै, अहाँ एते कान लै बेटी सब कहूँ। आ हरदम देखलहुँ कनिया सब तते कानऽ लागल जे कानैत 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 आँखि फुला लै छै। की करबै सरकार? नहि आँखि फुलाउ ने, देखैत कन्या सब देखियौ देखैत तेनाहिते हमर बहू कानि रहल है कनाइ। नहि नहि, कानबाक नहि चाही, बुझलहुँ? अरे नहि कानू, सएह के घर जाइ छी अहाँ, कोनो आन ठाम जाइ छियै की यौ ड्राइवर साहब? सही बात छै। कोनो आन ठाम जाइ है कान। आगे चौक पर रोकब। हाँ हाँ, चौक पर रोकब अहाँ। अहाँके देबै कनि पानियो तानी पी लेबै, दैलो के पिया देबै। आँय, भोट जखन क्या हुआ जी? क्या मुझे ना कनि हाँ। साइड में सुसु करना है। अच्छा अच्छा, ठीक है ठीक एना खोल है। के ड्राइवर साहब। हाँ हाँ। कनि हमरा कनिया के कनि 5 मिनट भऽ गेलै, बुझलियै? हाँ, हाँ। कनि 5 मिनट हमर कनिया जेतै। अच्छा ठीक। कनि साइड में रख दियौ तब। चल उतरू। तैया एना खोल के नहीं कहल है, सीक्रेट भाषा में कहल जाय, एना कहूं नहीं देखा। चल आओ। आओ आओ, उतरू उतरू, ओरिया के ओरिया के आप। हाँ। निमन जी का पैर रखा। हटो सर को। हाँ, जाओ जाओ, साइड में दे, जाओ, चल जाओ अहाँ, कऽ के आओ जल्दी। हाँ जी, मैं आ रही हूँ। हाँ हाँ, जल्दी आब। जल्दी आप। हाँ हाँ, गाड़ी में बैसल बैसल गर्मी में तबाह भऽ गेलहुँ, बाप रे बाप। ए, जेना अहींके मात्रे गर्मी लागल गो, हमरा सबके नहि। ये की कहै छी ये, एते ने गर्मी छलै ने, गुमसी लागे एकदम। कहलकै ड्राइवरा कि गाड़ी में एसी लागल है, एसी हैं? कोन एसी लागल छलै? ओतऽ तऽ देखलियै कुछो एको रत्ती एसी चलै छलै ओहि गाड़ी में? बाप रे बाप, ठकि लेलक हमरा खाली हमर बाप केलकै हन बाप। आ कहली कतौ नाश्तो करब चौक पर तऽ कहाँ रोकलक गाड़ी? की कहै छी? बेकहल ड्राइवर है। नाश्ता तऽ हम जानि से अंठा देलियै। कैला? किया तऽ रास्ता पेरा में हमरा नहीं निक लागे है नाश्ता पानी। अच्छा हाँ, बात हो जाए। एको रत्ती निके नहीं लागे है कन। अभी तक नहीं आए, कोई देख ना लिए। डाली। हाँ, आ गया। डाली। पता है आपको, मैं आपके लिए ना अपने पति और अपने परिवार के सबको छोड़ के आई हूँ आपके पास। डार्लिंग तुम ऐसा क्यों बोलती हो? अरे तुम्हारे लिए भी अपनी माँ बाप सबको छोड़ के आया हूँ मैं। डार्लिंग हाँ। एक काम करो, आज ही इसी वक्त हम दोनों भाग चलते हैं, हाँ। है ना, बाहर दिल्ली, और मंदिर में कहीं शादी कर लेंगे। ठीक है। ठीक है ना डार्लिंग? हाँ, चलो। चलो चलो, कोई की देख इससे पहले लेगा। कोई आ जाए, हाँ, इससे चलो, पहले सब भागो। भाग चलते हैं, चलो। कखन गेल नहीं गेल, आय अखन तक कोनो पता है? कोन रावणक वाला झाड़ा फिरे ला गेल से नहीं जाए। आय एते खाल में तऽ क्या गांव के आदमी सब झाड़ा फिर के कतऽ से कतऽ गेल हेतै। यै यै, हैं? करी अहाँ एलियै लोकनिया में कि सुतै लए एलियै? नीक से आँय, सुतू नहीं दै छियै। भात खा के भरि ढीर आ उहाइ छियै तऽ आबि के हाँ। की खोजबै कतऽ गेल नहीं गेल। देखो तऽ एक जुग गेलै, ओ गाड़ी अखन तक नहीं एलै अहाँके हमर बहिन। बहिन गेल से नहीं आयल है? नहि एलै ने तें ने हम तबाह भेल छी। ओ हमरा लगल सुतले सुतले हम गाड़िए में सुति रहल छी, ताहि दुआरे नहि उठै छलियै। हाँ, अहाँ तऽ आओर राजगद्दी खोजैत रहै छी, राजगद्दी से कतऽ राजगद्दी मिला कऽ माय गे माय। ठोप काटैत रहू। कतऽ हम चलि- अपने अकेले तबाह भेल छी, अखन तक नहि एलै। कतऽ गेलै? चलू तखन देखै छी। गेल तऽ हेतै, नहि गेल। चलू ने जल्दी। कहाँ गेलू ये? ये नवकी बहू, ये कतऽ छी ये? ये हमर नवकी बहू, ये घर चलू ने ये। ए कतऽ गेलै? हे, ये छी ये। ये हमरा तऽ कुछ डट बुझाया कर। कथी डर बुझाय है? कोनो मर्दाबो आर से चक्कर चलै छलै की? हमरा नहि मालूम है। है, अहाँके बहिन है तऽ अहाँके मालूम नहीं है? है तऽ हमरा घर से मालूम होतै? हमरा ये हमरा ठुनकावे है उनटा ले। तऽ ठुनकाउ नहि, देखब तऽ कते समय लगा देलकै। हमरा अपने घर पर हमर माय सब इंतजार करैत हैत, भौजाइ सब। पता नहीं छोरी कतऽ चलि गेलै। या कहाँ गेलू ये? हैया माथा बाली, घुसकाउल बाली। के कहै छी यौ? हैया बा बाबू होली केना कहलकै हन? हाँ। जब बउआ वाला गाड़ी चौक पर आबि गेलै हन। हाँ। हम सास लगबै ने, पहिले हम मुँह देखबै तब तू देखी। देखल करबी तो ओकर विध हो के काज करबी। जल्दी से ओकर जे जाबो हरा सजा जल्दी। सबटा सजैने छियै यौ। आ मेन गेट पर जाके खड़ा रही, जखने कार एतै हाँ। ई धाई सही जे दुल्हा दुल्हिन के परिछ दी है। एतऽ नहि हेतै अपना घर के मुँह पर? बता छी, गाड़ी दर थोड़बे एतै। हाँ से तऽ नहीं। सखिया से रास्ता नहीं चल सकै छी, चल चल आ परिछ कहिया के। एलै सुबह के लगाना सुबह सुबह। एते खान चार गो मन जनाना के बजा के ल अइतै आ से नहि बजा के लेलक हन। कनिया के मैया शोभे, कनिया के बाबू शोभे, कनिया के मैया शोभे, कनिया के बाबू शोभे, एलै सुबह के लगाना शोभे। इधरे से एतै ना जे जा रहल है जे। केना आबै छै? जा रहल है, जा रहल है। अरे पाछू देखियौ ने कनिया कतऽ से। पाछू। भौजी हट हमरा परछा दे, हमरा मुंह देखे के। भौजी के क्या जल्दी? तोरे रोक ने, पहिले परछा दे ने। रे खिड़की जल्दी खोल ना रे। यो हट और बाहर हट। सुंदर दुल्हन के ई की कर रहल? परछा जल्दी से पटू ने, हमरा परछा दिए ने यो जल्दी। हो गे गे मगिया की कहै छी? एतऽ परछा के नाम नहीं ले, जे होतै से घर में होतै। जब गाड़ी पहिले बाहर निकल। हमरा परछा दिए तब कनिया उतरतै। तू बताय छी आय, धीरे धीरे लोग सब जमा भ जेतै, नजर गुजर केकर केकर खराब है से नहीं पता हौ। सही कहै छौ बाबू। चल घर पर छबा। अहिना जे ओ कनिया के नजर लगा देलकै तऽ घड़ी गाड़ी में भूत खेला लगलै, ताहि दुआरे दिक्कत है। हे हे, बाहर निकल। बौआ ढक्कन उतर खोल दे। जल्दी तकर बाद उतर जल्दी। धीरे से धीरे से। चल ना मैं, तू निकल ना। ओरिया के उतरू कनिया, ओरिया के उतरू। निछाउर दिया हमरो। निकलब। धीरे धीरे चलियो ससुर जाइबो रे तू केला ना। निछाउर दिया ने गाड़ी लगा। आगे आगे नहीं टाप। हां धीरे धीरे चल। कोन कनिया, कोन कनिया के बात कर छस? चुप रह, शुभ समय में कोनो अलग बात नहीं बात। ये पखरू नहीं, ये भाग छै, देखियो ना को घर गिद चले भेलै। जाइ छै एतऽ रह न रे। आय, कोन कनिया के तू सब बात कर छौ? चुप रह, खुशी के माहौल में एहन बात नहीं बजे है। हम अपने दुखे आयल छी आब। केना के जे छै से एनाही बिना ई जोड़ले। भरि देतौ। ई की कर रहल छै? बात नहीं ना पहिले ई छोड़। जे बात पहिले सुनी ना। गेल है रे। छोटा पहिले विधा हुआ दे। हंसिन हंसिन किया कहै छी रे? शुभ काम नहीं छै से एना केना कर। ने केना से बड़ी पटरी खेतै? लोग आय, देखते तऽ की कहते, क्या निकलिए। भगवान, हम कुछ कहै ला चाहै छियै, आइ सब कुछ समझे। चुप रह, आइ कुछ ने तो कह देबो, आइ खुशी के माहौल है। दिन धीरे धीरे बाबू। चलियो ससुर। नीचे पड़े। ये सरबा ससुर सब घड़ी में ई कोन काज कर रहल ये? बाबू, हमर मूड खराब भऽ गेल। गलिया। तू हमरा अथी केने छह? आँय? तोर मूड खराब भेल बियाह के बाद? मूड खराब होइ छै कल नहि एहन बात नहि बात दुल्हा दुल्हिन ले धर रे कथी ला नाच होइ छै रे गीतो नाच नहि हुआ दै छै रे ढेर बेसी देखा के बाबू नहि तऽ बड़का बड़की भऽ जेतौ हमरा छोड़ जा ई कन्हा पर के ले देखियौ देखियौ रे बौआ सम्हार रे हमरा एना नहि किया कहै छी तू पकड़ू ने ये विध अखन सबटा बाकी बात छै। पूछे का तऽ एकरा से पूछा हम अखनी कोनो बात नहि सुनबौ चल बौआ रे परचा अभी दे तो भगवती के गोर लागबी कोबर घर में गोसाई जे के गोर लाग के वो कथी के खुशी में भगवती के गोर लागी चुप रह रे ई खुशी नहीं तो कथी रे खुशी खुशी नहीं तो कथी रे हमरा नहीं जरूरी कतऽ जाइ छौ सरबा ना कनी कट ना कनी कट ओ बाबू तू सब किया ने हमर बात मोजर करे छा हैं कथी करते मजर चल चल कथी कर जल्दी चल चल पहिले चल चल तू सब जकरा बारे में सोचे छी ई हमर भौजी है कौन ई भौजी नहीं हो ते भौजी ने तऽ के दिमाग अच्छा खराब बुझा चल भौजी नहीं तो दोसरा कोई रे हमरे रे उठ ना रे हम ले जा हां बे तोरा भेले रे कथी है मौसिया देखी छड़क अगर पकड़ तो दाई के पकड़ चल चल भगवती के गोर लाग हम कोनो भगवती के नहीं गोर लगा विध हेतै रख एना नहि कर आउ ग कथी के बीच कथी के बीच रे सरबा कनिया ने को कर लेलिए तक्कर बीत हाँ। जब तक भगवती के गोर लगबी त बियाह केना शुद्ध होतै बाबू बाबू ई नहीं है कन्या देखियो ई तो है लोग कन्या लोखनिया हाँ ई की बाजि रहल छी रे बौआ हैं गे ना ई तऽ साचे के लोकनिया छियै लोखनिया छै रे त कनिया की भेलै हां उहे तो हम कह रहल छै तऽ कैसे सबटा बात पूछा ककरा से कतऽ गेली जब पूछे कहा पूछा रे सरबा त बिदागरी क के तू लेली हां त तू ना जानबी आय हम त राइते चले लिए बाराती के संग में अरे लोखनिया। भैंसी खुलिया रहते दुआरे कनिया कतऽ गेलै भौजी ने हमर भौजी के कहाँ है कोन है पूछो अपने बेटे से रे बौआ रे की भेलै कनिया जल्दी बता कनिया तू बोल रे की भेलै कनिया कतऽ गेलै आखिर तोरा राति में तऽ बियाह भेल हतौ ने रे आ तोरा साथे जे छै से कनिया गाड़ी में बैठल हतै ने हाँ, गेलै हाँ। कतऽ गाड़ियों में बैसल चले हाँ ओतऽ से विदा कऽ के जे आनलियो हाँ हां तो बड़ सुंदर गाड़ी में बैस के तऽ एलो हाँ आ रास्ता में आबिते आबिते की कहो मैं हमरा 5 मिनट कनि जाय दिया हाँ 5 मिनट गाड़ी के रोका के साइड में ओकरा 5 मिनट जाय देलिए निकास बारी हां निकास बारी गेलै निकास बारी करे के लिए हाँ। अब उ कौन झाड़ा पीरे ला गेलै मोगिया से न जान उ झाड़ा फिरते रह गेलै पूरा एकदम गाछी हम बौआ के डौआ के दुनू गोरा कतौ नहीं पता चल देखियो डाका पड़ गेलै डाका पड़ि गेलै यौ। छुछुआही के हमरा बेटा के छोड़ा कतऽ भागि गेलै रे बौआ रे बौआ रे तऽ पहिले फोन कऽ के किया ने कहला रे कते डाका शौक पड़ि से गेलै अपना बेटा के बियाह के लिए आ एते खुशी से साज बाज करे जे हमर पुतोह आयत तऽ परैछ कऽ है किया यौ है हमर किया सुनू ने हमर दिअ ने कथी दिया निछाउर दिअ ने हम जायब आब। रे बता छी अहाँ लाज नहि लागि रहल छै की लाज नहि लागि की नहि लाज लागि रहल छै? पुतोह अपने भागि गेलै अहाँ कतऽ रहियै यौ अहाँ गाड़ी जे चलबै छलियै तऽ अहाँके होश नहि रहै हम गाड़ी चलबै छली कि पाछू ताकै ई छली बेला हम जा आगू के ताकै लाज छली। होइए खराब यऽ आय आँय, रे देखियौ भाग गेलै कनिया आ गेलै लोक कनिया हाँ। एहिमे पाइ कतऽ ताहिसँ से हमरा मतलब नहि लाउ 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 जल्दी हमरा गाड़ी खोले के देखियौ देखियौ लाउ ने पाइ कोनो नहि भेटल भाई। गाड़ी लऽ के जाउ वापस अहाँके तऽ हम तखन से कहने चलू कि नहि आँय, अरे हम उघा गेलियै तऽ अहाँके सामने में भागले ना हमर कनिया आँय, तऽ अहाँ आ के साथ में लोग कनिया चले तकरा लोग तकर गारंटी हम लेने छी हैं तकर गारंटी अहाँ ने- तू चला तऽ तू देखने हेबा ना गाड़ी वाला चले गाड़ी वाला गाड़ी वाला आगू ध्यान देते कि पाछू ध्यान देते गाड़ी वाला देखी के चालक लबर के लबर ध्यान लबर नहि छै छोटी एक तऽ हमरा बीबी लो भेल है अखन छी देखू देखू रे हुनका किया तू ठोड़ी पकड़ हम केहन बड़ा कऽ लेलहुँ हाँ तो चल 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 हम अपने जा, टेंशन में भागि छी गेल कनिया। आ ऊपर से ई निछाड़ तू की ई की सामने करै जाके छी छोड़ ना हाँ देखियौ तऽ धोतिया के बुद्धि बेटी लगने के बाप रे बाप रे डाका पड़ि गेलै रे गाँव समाज के हम की जवाब देबै रे ई निर्लज्जा बेलज्जा फोन किया नहि केलक जेना मौगी उड़हरि गेल आँय हमरा किया नहि कहलक ठीक है मैं भैया तोरा फोन खुशनामा करके बोलऽ तोरा वाला कहै के खैयाला चाही ना खुशनामा देखियौ भोटा भैया नहीं कहना ना बौआ रे। ऐ चुप रह, चुप रह तू सब। अखनी बेचारा के जे है शरीर में पीड़ा है, विपत है, अखनी तू सब खोचारा नहीं दी। हेतै बाबू। बौआ बाबू बाबू अब की करबै? ककर मुँह देख के रहबै? अब किस्मत जे मन में लालसा चले पूरो नहीं भेलै। अब किस्मत में नहीं छलै जकरा संगे साथ फेरा लेलही, तऽ आब की करबै? भागलौ कनिया, आ गेलौ लोक कनिया। हमरा विचार से जे है इएह लोक कनिया के सेनुर दऽ कऽ आ बहु बना कऽ घर में राखि ले, इएह काज कर। की कहलक बाबू? हाँ, उ तऽ भागिए गेलौ, आब घुमि कऽ अबै वाली नहीं हौ। तऽ जे लोक कनिया आयल छथुन जर में तकरे सेनुरा दही आ ओकरे से तू बियाह कऽ ले। ई की बाजि रहल हमर छी इएह अहाँ? विचार ठीक हौ का? सही बात कहै छै बाबू। आइयो कने कने तो कह के तऽ इज्जत बचबै के चाही ना। हाँ हाँ हाँ। ई कोन विचार केलिए? ई की सोच अहाँ कऽ लेलिए? चुप रह। हमरा तऽ लगे छै बाबू ठीके कहै छै माय। नु पूरा गांव के था छै भैया बियाह करके कनिया आनै छै। अभी जे कनिया कहते भाग गेलो तऽ की इज्जत रहतो अपना घर के? हे किया ना? चल चुपचाप रह तू। केना तो इज्जत के झोंपे के काज केलिया, चाहे लुंगी से झाप, चाहे धोती से झाप, चाहे गमछा से झाप। बाबू आय जे तोहर विचार ह वो हमरो विचार ह कर। आओ हले दाइ पकड़। लोक कने तो गांव समाज जे हंसता अरे बौआ वैसे तो बढ़िया रहता। दियो एक दूसरा के माला दियो आ पेढ़ा पेढ़ा और करू अरदान परदान। हम कथी करबै लऽ कऽ? माला हमरा बेटा के पढ़ा दियो आ हमर बेटा यहाँ के पढ़ा देते। हम केला पहिराब अहाँ बेटा के माला? हमर बियाह भऽ गेल है। अरे बियाह भेल छलै ना, ओकर बात के बीच से वैसा के छोड़ दियो। केला छोड़ दियो हम? अखनी प्रेजेंट में जे से है तकरा यहाँ स्वीकार कऽ लू। हाँ हाँ देखियो मान मर्यादा जे छै से हमरा सबके राखि लियौ, नहि तऽ मिट्टी में मिली तऽ समाज लोग जे एते जे जाइ छियै हमे आइ फलामा के ललमुनिया के कनिया सब एलहन पुतोह एलहन देखे ला, तऽ हम कोन जवाब देबै? क्यों ना हम इज्जत नहि से बचा सब जानी। दियौ, क्यों ना हम इज्जत नहि जानी। बचा ना कान कटे से बचा लिया हमरा। आब अहीं के हाथ में, अहाँ भगवान के इज्जत बचा लिअ, नहि तऽ हमर बाबू माय के कोन इज्जत रहतै एहि गाँव में? अहाँके बहिन तऽ नाक कान कटवाइए देलक, लेकिन कम से कम अहूँ तऽ बचा लिया। एहि घर के इज्जत बचा लियौ कनिया, एहि घर के इज्जत बचा लियौ। सुनते सब भागि गेलै कनिया, अइले लो कनिया। नहीं तऽ गाँवा समाज हमरा ताना मारैत मारैत हमरा जे है जिए नहीं देत। लिअ कनिया लिअ। केना के करे माँ के नीक लगे ई बला बात? हम शादीशुदा पहले से छियै। चुनी ला। ओरा दी चुंदरी। अहाँ के सएह के हम कहि देब सब बात, बुझलियै? आ केना के हम छियै? आइ अहाँके बहिन जे हमरा छोड़ि के चलि गेलै तऽ हम फेर इहो तऽ बेचारा दिक्कत नहि है। हमरा नहि होय के ई सब, हम नहि करबै। हाँ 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 कनि बात मानू। अहाँके बियाह गाँव करऽ घर के लोग पड़त। सब ताकैत जब हम सब अहाँके पुतोह स्वीकार कऽ लेलहुँ सब तऽ अहाँके ताकि रहल दिक्कत हन। कथी छै? गाँव घर के लोग के तके दियौ, सब कुछो नहीं लिअ, कहतै। जरी मार पे मार पे। चुपचाप पहिरा दिया ना हमरा। कनिया लिअ। गाँव घरवा की कहतै? ओकर नून तेल हम रहै छियै। की करतै गौआ? अरे कोनो चीज के कमी नहीं है। पेनाओ पेनाओ। या भगवान हम जो हमरा बाबू के ताली मार, ताली मार। भुल्ली महीस है का बुझलियै? पड़ै छै सेनुर दी, सेनुर दी जल्दी। सेनुर लगे हवा। सेनूर के की जरूरी है बाबू? यो है सेनुर बाबू आय सेनूर के की जरूरी है? सेनुर लगले या जा हमरा बेटा के नाम के सेनुर पड़े के चाही ना। ई सेनूर नहीं देबा, ई सेनूर हमरा धोखा दऽ दे है साला। भैया नहीं देते धोखा। ना छोड़ दियौ। हम एकदम एकदम हम दोसर सेनूर हम चाहे छी दै लए। ए बाबा, हाँ। तऽ लाइसेंस केना बनतौ? लाइसेंस बनेबै ना। चुपियो ने अहाँ। ई सेनूर से तऽ हम देने चलिए ओहि मौगी के। हाँ मांग भरने चलिए ओहि मौगिया के, एको बेर देलकै भरोसा केलकै सेनूर ई के? बेचारी नहीं भगे बाली, अच्छा हम बौआ, भरोसा है। ताहि दुआरे जे बाबू। करमे से कर। धरती माता के कसम खाइ छियौ, एहि कनिया के हम कोनो चीज के दुख नहि देबै। भुल्ली महींस के जे दूध होय अखन। वंदे मातरम। सुजलम सुफलम मलय शीतलम सत्य श्यामला मातरम। वंदे